हमर भैंसी बिएलै पारी। ओहो, ओ हमर भैंसी बिएलै पारी, ओकरा खुशी में पीबै खूब तारी, ओकरा खुशी में पीबै खूब तारी। अरे गारि खोलि कऽ खूबे नचबै, अरे गारि खोलि कऽ चौक पर नचबै, आ चिन्नी वाला पारा शादी बटबै। हमर भैंसी बिएलै पारी, ओ हमर भैंसी बिएलै पारी, ओकरा खुशी में पीबै खूब तारी। हमर भैंसी बिएलै पारी, खूब ओकरा नाचला बाबू, खुशी में खूब पीबै नाचला। खूब तारी। खूब नाचला, घास काट के गहूम आनै छै आ नाचे जब तू। आ बौआ, अरे नाचे वाला बाते छै तऽ नाचबै हो, नहि। हो। आइ, हट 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 हट, धाइ धाइ मिला दै छै। आइ आइ कते दिन कते साल के बाद हमरा एको बेर जाइ छौ, हँ, बारी बारी। बच्चा देलक तऽ ओकरा खुशी में हम नाचब नहि। बाप आइ रे मन होइया कि जमि के तारी पीबी, बुझलह? बुझलियै। हाँ, आ खुशी खूब- में? तऽ खुशी में नहि, एना करिया बौआ। हाँ। चीनी वाला जे लड़ू होइ छै, हाँ। उ लऽ है आ पूरा गाँव में बाँटि दिहे। तब तऽ बढ़िया बात छै ने, खुशी से बटबै। हाँ हाँ, रे ये हमर महींस या जे बिया या तऽ एकदम पैसा बोमिया बोमिया के दैया, बुझला? बोमिया बकरा के दूध बेच बेच के पाइ कमाइ छी आ घर अपन चलैया। के हो, हो। पारी बच्चा के देख लै छी, पारी बच्चा के केम्हर या? वाह, वाह, वाह। हाँ हाँ, लऽ जेबौ लऽ जेबौ लऽ जेबौ तोरा। कुत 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 कुत। मारे भाई, कुत्ता के बच्चा है से कुत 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 कहै तो छै। ओना ने बुझै छै। अरे वाह वाह करही अपने एतो। आ देखी दग वाह वाह वाह। आ देखी देखी, भैंसियो बाजै छै, भैंसियो बाजै है। हाँ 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 हाँ, रुक रुक, की भेलौ की खो, भेलौ खो, खो। की भेलौ? तू खो ना, तोरा खो। बच्चा के कोई नहीं लऽ जेतौ। खो, खो। खो। देखी बौआ, कते खुशी के बात छै। आब चोकर चाही की दिए एकरा? एते हरियरी देलियै तब नहि खा रहल। अरे तऽ चोकर आनि के दिहे ना जल्दी सान। आय, मन तऽ हमरा खुशी से उताहुल भेल है, उताहुल भेल है। जो चोकर ला के ला। ठीक छै, नेने आबै छियौ। जल्दी नेने आ। बुझा तऽ चोकर खेतै जे खेतै से खिएबै हम तऽ एकरा। कहै छ भैंसी पारी बच्चा देलकै ताहि के खुशी में बुढ़वा खाली नाचऽ पड़े, बुढ़वा मनसा दुनू नाचऽ पड़े, लेकिन भैंस जे बियलै हन ओकरा की की देतै नहि देतै चुहैट सब से कनिको ध्यान छै? आँय, खाली हरियरी देला से भऽ जेतै? अखनी ओकरा धिया पुता भेलै कमजोर छै। चोकर। कथी? चोकर चोकर। चोकर दियै? हाँ। आइए चोकरे सब भऽ जेतै? आदि गुड़ सब के आनि के देतै ये? चुहैट के बनेतै? से बनेबै ने कि हम बना तऽ आनि के देतै बुढ़वा तब ने। नहि आनि के जा देबै। करू अपने से घर में सब। ठीक छै, लऽ जा। बोलै छी, चोकर ताबे मिला दै छी। आनि के देतै नहीं ने, आदि दितै, हरदी दितै, गुड़ दितै, मेथी दितै, सब कुछ आनि के तब हम चोहट बनैतियै आ दैतियै भैंस के खैतै, दूध होइतै बमिया के। जाइ छी मिला। गिरेबो करतै मनसा कहै छै गिरेबो करतै। हट, अपने से लऽ के जाइ छी हम। कह तऽ केहन है के दैया के दैया, कोनो काम जे ढंग से होइतै? अकेले हम कते परेशान हो, घासो काटि के अनली ह, आइ कुट्टी काटि के दुनू बाप बेटा नाचै छियै, खिबै छी। आँय? हम नहि काम करै छियै बात बोल के। अखरी? सब बियाहे करै छियै। देखियौ, जेनाहिते आदमी सबके धिया पुता होइ है तऽ कते रंग के चीज खाय खाय कि नहि खाय? से तऽ खाय तऽ छै। तहिना ने माल जाल छै, ओकरो रंग बिरंग के चीज दै पड़तै बना बना के, तब ने देह ओकर अथी होतै। आँय? तब दूध हेतै खूब। हँ, दूध बहुत बमिया। खो गे लक्ष्मीनिया खो गे। लो, खा लौ थो, मतलब खिया दौ थो। कथी आनू? चोकर चोकर छै। आनलियै। चोकर। आ एगो हाँ। बात कहियन के खाली घासे फूसा देला सब होते अखन भैंस के? की कहै अखनी छी? भैंस नया नया बियाल है तऽ हमरा आदि गुड़ सब लाबि कऽ दीथिन, तकर बाद हम चोहट बना कऽ दितियै हम भैंस के खाय ला, तऽ दूध होइतै। अरे आनि देबै, आनि देबै आदि कहिया? गुड़ जते खेतै अखन सब ओकर आनि देबै। देह ढीला छै, देबै तब ने बढ़ेतै, खैतै तऽ हुब करके तब ने बढ़ेतै तू देह। आनलक न? अरे आनि देबै, चल जाइ छियै पेठिया न तऽ हम पेठिया से आनि देबौ, बुझले? कनि बच्चा के बच्चा देखियौ। बच्चा का है क्या? गे बाबू गे बाबू गे सोना गे, गे दया गे दया गे, मुँह तो कहे गे लक्ष्मीनिया, देखो कते खुशी के बात है, कते सब तोरा अल दल करे हो, तोरा तोहर माय के। आँय, कते भगवान छै तू गे, केना हमरा घर में लक्ष्मीनिया तू अइले हे। तोरा कतो ने रखबो हे, तोरा अपने लग में नहीं नहीं नहीं, तोरा हम अपने लग में रखबो, तू हमरे लग में सुती है बिस्तर पर, ओ तोरा एक तकिया लगा देल करबो हम। लक्ष्मीनिया रह, तोहर माय के हम रंग बिरंग के सामान आन के बना के देबो खाय ले, कमजोर भऽ गेल हो ना कियाकि तू छलही ओकरा पेट में ला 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 मुआ। खेलू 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 अखन तोर खाय खाय के दिन छौ हो चुनालाल काका के छौ बौआ हम छा काका मंगला के डालो कहलियै की के की कहै छै की बात है हे कोनो सब बौआ। गोटा कुत्ते लागल छै आइ महिष बहुत बड़ा खुशखबरी तोरा सुनाबे लगबै जा किया रहल छी नहि खुशखबरी सुनबै तऽ पगला जेबै खबरी हाँ कथी के रे हमर भैंसी पारी बच्चा देलकै हन बुझा हाँ काका एकटा हमहूँ खुशखबरिये कहे लए एलिया हन अरे कोन खुशखबरी रे हमरो बहू जे है ना हाँ। बेटा बच्चा देलके हन अरे अरे वाह बाप रे बाप। ई तऽ बहुत नीक बात छै हाँ। अहाँ के बेटा भेल हाँ, हाँ, गेदे, बल्ले गेदे। बल्ले हाय, बल्ले हाय, हाय, बल्ले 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 देखियौ रे मंगला बौआ हाँ। रे मार जांग में ताली हाँ या देखी आइ दुनू गोरा के आइ खुशखबरी ये लेकिन एक आइ हमर महिष बियाल त पारी बचा देलका तोहर बहू बियलो त बेटा बेटा बचा जन्म देलका। देलके लेकिन काका कते खुशी के बात छै खुशी में एकटा दुखियो को बात है की भेलै हमर बहू तऽ बियले बुझलो हो हाँ लेकिन ओकरा दूधे नहि होइ है दूध नहि होइ छौ हाँ रे ता तू किया चिंता कर छै हमर महिष बियले डॉक्टर ना से सलाह लेलियै आँय? डॉक्टर कहलकै ओ जे नहीं तो धिया पुता जहिया होय है तो 3 दिन तक दूध नहीं उतरे है कने कने चटवा पड़त बच्चा के नहि होइ है कन क्या बड़ा बच्चा खूब कोने है हुआ हुआ कोने है कोने तऽ कोई है। कहलकै जे काका के महिष बियले अहाँ हन घर में केकरो धिया पुता नहीं है तकर दूध पिया दितियै से नहीं ओहिमे कहाँ दूध के? कोई है के नहीं है कोई नहीं है कन हमरा घर में ना बुझलिए तें दुआरे काका दुख वाला बात हाँ छै। बौआ तऽ एकटा बाद में। मेहरबानी कर के? जते तोरा महिष के दूध होता ना हाँ। सब दूध तू हमरा उठौना लगा दे। बढ़िया देखी गए देखी बौआ देखी हम महिषान छी आँय, आ इएह महिष के दूध बेच बेच के आ पूरा सीजन खेपै के या हमर घर सब उएह महिषे के दूध से चलैया आँय। से तऽ बुझलिए काका तऽ सब पाइ देतौ तऽ हमहूँ तोरा पाइए देबा ना अरे बौआ तू कहै छै तऽ एक सेर के तोरा देबो आ बाकी दूध जे रहतै हाँ गाँव मोहल्ला में बहुते गोरा कहने है तो ओकरो सबके एक सेर देबै देबै ना। अच्छा अच्छा ठीक है तो एको सबके किलो कम पैत से राखे के है हमरा हाँ हाँ एको किलो कम से कम देबा ना तऽ देबो ना देबो ना हाँ अच्छा, चलो, आ कहलियौ कि बौआ की? आइ खुशी के बात छै तऽ जमि के आइ तारी पिए के है का चला ना एमे देर कोन बात के है चल ना तब। चला दोनों आदमी बैस के पैस खाना में पानी पियब चल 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 बौआ। चला, चला, चल चला। आइ बढ़िया से जमि के आगे हो। आइयो हाँ दुनू बाप बेटा के कनको दिमाग या कि नहीं या की भेलै गैया के भैंसी के माथा पर तेलो नहीं देने सिंह में तेलो नहीं लगौने है सब चीज भूल जाइ छै गैया, ये बाबू, बूढ़ है कि बूढ़ के झोर है सब चीज भूल जाइ आइ छै कहता अते दुख दर्द से बेचारी गुजरलै है आ से किनको माथा पर तेल नहीं देने सिंह में तेल नहीं लगौने है हाय भौजी पाहुन ये मेरे में बुझिए गोर लगै छी गोर लगै छी गोर लगै छी बाबूजी कहाँ गेलखिन हम बाबूजी गेलखिन हँ तारी पिएला पसी तारी खाना पिएला? हाँ बुझियौ अखनी पता तक है- तारी पानी पीना छोड़लक हन नहि बाबूजी अरे आइ खुशी में छोड़ देने छै लेकिन आइ खुशी में बात एहन छै हमरा पता है कि भैंसी पारी देलकै हन अहाँके के कहि देलक अहाँके ननैद बुझो ओकरो पेट में बात नहीं पचे है यो साला जी हाँ, ठीक छै नभान खिरसा खाइ ले खिरसा खाइ ले खिरसा खेला हाँ अरे हम तो ई पारी लिए ला एलियै हन हाँ कियाकि बाबूजी कहने छलखुन लम्हान भैंसी बिया दियौ जखने पारी होतै तऽ यहाँ के दऽ देब पाहुन गै बे मे गै मे हे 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 यो पाहुन आँय हे हमर पारी के हाथ न लगा सकै छै हाय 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 ये ठोट पकड़ के दाब हाय बुझियौ सही रे, तो की छै करै छियौ? आई के ये नहीं कोई बात आप कम जीजा हुए हुए तैला की आँय आँय, छोड़ एते दे। सामान दिया तब आइयो। ककर पानी देला एक दिन का जन्मौटी बच्चा एक दिन ओकरा भेलै कि नहि भेलै आइए भोर ने बियलै या आ तकरा यहाँ लऽ जाय चाहै छी ये सब बात हम नहीं ये सब पूछते हमरा हैं। अलग करबै या ससुर जी ने वचन दिया था कि नमहान आपको भैंसी भी आएगा मैं पारी दूंगी अरे है ना? वचन देने छल तो देने होत लेकिन बाद में नहीं हम उसको लेके जाएंगे अरे ना ना अखन हम कोई ना जा सुपारी के हाथ में सीधे लगा बच्चा सीधे ओकरा हमरा पीटब ए तो बाबूजी कहाँ है बुलाइए मेरे ससुर जी के बुलाइए जे बात पंचायत में करे के करके होत- रहूंगी जे बात करे के होत बुढ़वा से करब ई पारी में हम हाथ न लगा लगाब देब आइ कते मेहनत से भैंसी के खान पियन दै छी, पारी पोसै नहीं छी हम। देगी तो भैंसी खोल लेंगे हम अरे खोल के भैंसी देखा। खोल लेंगे अरे खोल के देखाओ तो हम देखै छी जा दे भैया ताकत है सब भैंस खोल लीजिए क्या समझ लिए आप क्या समझ लिए हैं क्या समझ लिए हैं? क्या समझ लिए हिरिंग बिरिंग तिरिंग छोड़ा देंगे सीधे आप हम। हिरिंग बिरिंग ना करिए। छोड़ा देंगे हिरिंग बिरिंग तिरिंग सीधे सीधा आपका पाग देंगे। हिरिंग पान अहाँ देंगे। कहि रहल छी समस्या के की कहै छियै, की कहै छियै? देखिए फटका लीजिए, आइए आइए, फटका लीजिए, आइए। क्या? कथ में आइए, आइए। फरिया लीजिए। आइए, फटका लीजिए, आ फरिया लीजिए। आइए। क्या समझ लिए हैं आप? हाँ, ए, क्या समझ अरे लिए? बुरी आदमी हमको समझ, हाँ, अरे बुरी पानी गुटी पूछ रहे हैं। हाँ? हाँ? ठोठी धके पटक देंगे सीधे। आपके जेल में बांस तो के ठाड़ कर देंगे। हमको हमको आप बात पर तो कैसे बस खोल दीजिएगा। हाँ? सरिया कथी बुझ रहा है? देखिए हमको ऑपरेशन हुआ है बवासीर के, तय द्वारा हम नहीं लड़ रहे हैं। हाँ तो नहीं लड़े के नहीं है तो चुपचाप जहिना आइली हाँ। जे रास्ते एलियै वएह रास्ता घुरि के घर चलि जाओ। पारी के बात अहाँ कर न सकै छी, पारी हम दऽ रहल छी। पारी हम लेने बिना हम जाएंगे नहीं, जाएंगे नहीं। बाबू कहाँ है, बोला उसको वो पता के। अरे फिर बाबू, गाली हम नहीं क्या काटे कोई थे। अबौ? अहाँ के हम पारिया भैंसी में हाथ नहीं लगाबऽ देब, सबटा काम करू, भैंसी के पोसू पालू। ये ऐसे ए, बॉडी सीधा पछोड़ फुलावे से कोनो काज नहीं हो। ए, आय जितना ताकत इतना आपको नहीं आए। देखबै, हाँ देखेंगे, देखबै। फरिया लीजिए। हालांकि टाका टूटे दियो हमरा ऑपरेशन हाँ, के, फरिया लेकिन छोड़ब नहीं यहाँ के, फरिया। छोड़ब नहीं। बाप रे बाप। बाप रे। भेल क्या बुझी? कहै छलियै अहाँके 20 बेर कि नहि मनसा से मुँह लगा। क्या थी बुझी? ये फिर वहाँ सुतर पर हवे के लेलक। एक सुतर पर पिछला बेर हवा के नहि रहे, ला पिछला बेर हवा के नहि रहे। तखन से जाय ला कहैया भैंसी अहाँके जाहि रास्ता ला ओहि रास्ता चलो से कहैया। है अहाँ किया तम छाय छी का? आँय किया कि एकर बच्चा के लऽ जेबै ताहि ले। नहीं, एकर बेटी के हम गोद लिए ला एलियै हन, गोद। झाँटब हम कहि हाँ। गोद कहाँ लै है के ओहि ला ओकर जीता जगता में। आई रे खूबे खुशी आई रे, अरे पियाई रे, पियाई रे, मेरा भैंसी पियाई रे। ससुर जी गोर लगै छी। के छी? आँय के मार छी? हाय हाय, हम नमहान छी। मुड़ी अहाँ के मारे? बुझियौ यौ यौ सक के मारे मुड़ी? ए हे हे यौ, उधर मुड़ी नहीं। ई छै। ओ मुड़ी इधर है, इधर। के मार? इधर। आ ई मुड़ी छै। हाँ। केस पकड़े ले नहीं कह रहा हूँ, नहीं कह रहा हूँ। नमान जी, नमहान भेली यहाँ के। नमान जी, बाबूजी आज बहुत बड़ा खुशखबरी है। आ खुशी में गम नहीं मेरा हन। भैंसी बियाई है। अरे वह खुशखबरी सुन के तो आके पास में हम एलहुँ हन। हाँ। कि जल्दी से पारी दान कर दो, दान कर दो। अरे जल्दी से पारी दान कर दो। अच्छा। ससुर जी हमार कल्याण कर दो, ससुर जी हमार कल्याण कर दो। भाग बाप के यहाँ, कल्याण तुमको करेंगे। कल्याण हाँ, करते। तुम जही रास्ता से आए हो वही रास्ता चले जाओ, यह बात हमको हम कहती। देंगे नहीं पारी। अरे सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो। अच्छा। अरे सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो, अरे मान लो मेरी बात, पारी तो जाएगी आपके नमा नमा के साथ, पारी तो जाएगी अब लेमा नमा के साथ। खबरदार मेरा पारी को कोई हाथ लगाया था। अरे हम हाथ लेके जाएंगे काट पारी देंगे। लेके। कखनो न ले ले जाएंगे, कखनो न देंगे। ए नमान जी, मोटी चका दे, चका दे। आपको के सरका देंगे। आप मेरे बेटी के दामाद हैं, ए, घर वाला है, इसीलिए हाँ। छोड़ते हैं, नहीं तो अगर दूसरा गोरा ये बात काटा तो हम सोचे बुट्टी बुट्टी काट देते। की बेटा? हाँ बाबू। आप हमको वचन दिए थे, दिए थे कि नहीं? हाँ? अरे कौन बच्चा? पानी हम पिएगा बिसर तो हम देंगे बच्चा। बिसर गए, हम नहीं नमान देंगे तो जी। नहीं देंगे। चलिए जाइए यहाँ। जब बियाह अहाँके भेल तऽ सब कुछ देबे केलक, आब कथी देब? आँय बूढ़ भेल जाइ छी, धिया पुता भऽ गेल 3-4 गो, तैयो पारी आ अथी पर। अरे जब तक मेरा ससुर के जिंदगी रहेगा इसी तरह हम लेते रहेंगे, ससुर हमको ए, देते मंगला, रहेंगे। एना नहि होइ है। मंगला, हाँ, काका, मंगला कनी समझा के भऽ दी, गेल? नमन माँ के समझा दी। समझाबै छै, समझाबै चार छै। लोजा है एकरा मैं ठीक है। अपना अधिकार कभी छोड़ नहीं सकता हूँ। बुढ़वा कहला ना आब पारी नहीं देत त नहीं देत, चुपचाप अपन मनहुसा के लऽ के निकलि जाओ। बुझियौ, जाओ। बुझियौ। जाओ, आँय, जाओ। ससुर जी कोन बात सुनि रहलियन हँ? अरे सही बात, सुनि रहलियै। सही बात कहि रहल अहाँके। बउआ ठीक है। हाँ बाबू। साइकिल उठा दी। राखू अपन पारी, हम आज से रिश्ता खत्म करै छी। ए चल, ए। हाय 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 हाय। ए बा। बुझियौ, ओ भाई। ए, साइकिल, साइकिल ओ भाई। छोड़ दीजिएगा हमरा यहाँ, साइकिल छोड़ दीजिएगा। साइकिल घोल न जाइ लमान। छियै। हटो। लमान हाँ। घुमाओ, चलो जाओ। आज से जो है रिश्ता आपका हमरा खत्म हो गया। अरे कोई कोई बात जाओ ना। कोई मैं बात नहीं। समझूंगा कि मेरा ससुर नहीं है दुनिया अरे में। बेटी दामाद के भले कितनो सामान दे रहा, लेकिन बेटी दामाद हम कहियो जो नहीं खुश है रहेगा। गिढो बन रहा है, बुझो गिढो बन गिढो रहा है। बान्ह लू चाहे ई ससुर लीजिए। फानी दऽ दियौ, ओहिसँ हमरा कोनो गिढो मतलब बन रहे हैं, आज से ससुर दामाद का रिश्ता खत्म। नहीं। एकदम हम पीने हैं, हम भी कहते हम हैं, चलते खत्म हैं। तो खत्म। चलते हैं। आयल छल बुझे कि नहीं? पारी लैला। मुंह उठा के सोचे भाग आया पारी बचा ले। आप मरिएगा तो हम आपको नहीं आएंगे कटिहारी ए में। मेहमान, नहीं आई। कटिहारी में नहीं क्या आएंगे। बनै छै बहुत यहाँ? समाज है मेरा, समाज जाइए, सब बहुत जाइए, जाओ। जाइए अपना। ए, छोड़िए छोड़िए। जाइए। जाओ जाओ। जाइए। हम ऐसा बात करता है मंगला। आयल छल काका, बुझी। पारी ई लैला। बूढ़ पारी। भेल जाइ है, दान दहेज लेनही जाइ है, दिन पर दिन लेनही जाइ है। हो भाई, हैं? एते चीज देलियै ताहिमे नहि मन खुश भेलै। पढ़लो आब बियाह, ओकरा हम पढ़लो पारी बियाह। बता से दब। कहो ना, पढ़लो बियाह नहि एहन कहूँ भेल गा आँय? ए, मनसुखा, काका चलै छियै। बौआ, जो। लेकिन 1 लीटर दूध हमरा घर पर पठाइए दिअ। अच्छा ठीक छै। ठीक है। खिस्सा हमरा खुआइए ना। अरे एकदम बौआ, खिस्सा बना सबके के पूरा खिस्सा। टोल में बटबै, पूरा कनिया- टोल में। हाँ अहाँ जाउ, ओ जे दूध दूहि दे के धऽ आयल छलहुँ हाँ ओकरा खिस्सा फाड़ि दियौ। जाउ। अच्छा ठीक छै। हाँ जाउ। यौ, खिस्सा बनेने आबै छै कियाकि सबके दै के छै, किया कनि कनि महीष सबके दै लग के छै। छी, जाउ। अच्छा ठीक छै, महीष लग रहतु। जाउ। कहतो ना केहन केहन लोक होइ छै। आँय बुझियौ सब्सक्राइबर बाबू, आँय केहन छलै पाहुनमा जे सुनलकै ने कि पारी बच्चा भेलै हम भैंसी के, कि दौड़ल चले लैला। एहनो होइके चाही? शादी बियाह के कै साल भऽ गेलै, अखन तक ओकरा सासुर से लोभ छिते है। केहन लोभी पाहुन छलै कहियौ तऽ? एहनो लोभी रहैके चाही यौ? आँय कोनो चीज जे भेलै सासुर में तऽ सासुर में रह दौ, कि ओहि पर लोभ कऽ के दौड़ल चले तऽ मांगै लए कि हमरा दऽ दिअ। आँय एहन लोभी कहूँ लोक भेल गा? अपना नहि होत गाय माल पोसल, अपना कमा खटा के कुछ नहि करत, सासुर के फरसबे रहत। मर एहन एहन पाहुन के, एहन एहन पाहुन के एहने बेइज्जती कऽ के भगाबे के चाही। अपने सब एहन काज नहि करब, सासुर के भरोसे कोनो चीज में नहि रहब, नहि सासुर के धन पर लोभ करब, नहि तऽ एहने बेइज्जती अहूँ सब हो।